यानी आब कहै छी से यानी आब ने एगो गप छल करऽ के बैठ बैठ ने। कथी कहलियौ हुआ जे देखिए गाँव समाज बड़ी टा के से तऽ है तहूँ भाइके एकटा बोझे बनि कऽ छी कुमार लड़की सब बोझे रहै है तऽ तोरा पिपही केहन लगैया पीपी कते नीक है ओहि दिना देखली केना फंसा देलकौ तोहर भाय हमरा नहि बुझल है से बात नहि है हमरो बुझल है कह तऽ ओहि दिन सत्य सत्य कथी भेल रहै बेटी देखिए गाँवके छै हमर दियाद छै बेटी लगबे तऽ देह छू कऽ शपथ खो माय मरिए गेल हो एगो मायके दाखिलमे एगो काकिए छियौ हमही छियौ माय शपथ खो ओहि दिन की की भेलौ हमरा कह तो सोच नहि बेसी शपथ खो तो कथी सब भेल कुछो नहीं भैया बजै छलै कथी बजै छलौ भैया ने ओहि दिना कहै छलियै कथी बोलू पीपी के फसावला तू ओकरा से बोलू प्यार कर हम बियाह करा देबू से सब आ देखी देखी कहन गिरल इंसान तोहर भैया हो हैं धन सम्पत्ति के लेल हम कहै छियै ओना करै है तऽ कमतीमे माय नहि है ओकरा तऽ अबिते ने माइयो जकाँ तऽ देखैत आँय कतबो देही नहीमे रहै छी दुनू सास पुतहु एक बेर नहि उनटि कऽ अबै हो आ सम्पत्तिके ओते चिन्हल है बेटी सुन हमरा बेटासँ तोरा बियाह नहि होतौ कहला तऽ भाय बहिन भऽ जेतै लेकिन हमर समधौतसँ तऽ तोरा होतौ समधौतसँ बियाह करा दै छियौ तोरा मंजूर होतौ तो हमरा कह आ हमरा घरमे तो रह तो देखी केना होइ है आ तोरा भाइके अक्कर ठिकाना पर नहि एलौ धूमी मोटकीके तब की मंजूर छै देख कतौ बियाह दान करतौ लड़का ताकऽ पड़तै लड़का देखऽ पड़तै आ बियाहके लागी लड़का सब झूठो बर बजैए आदमीके फंसा दै आ तोरा नजरके सामनेमे पीपी केहन आदमी है से तऽ तहूँ जनै छी हमरा घरमे नहि धिया पुता है नहि कोइ है हमर सारा सम्पत्ति हम पीपीके नाम पर कऽ देलियै यऽ बुझलही तो खाली हमरा पक्षमे रहिए हम गोलगप्पा सब फरिया लेबै जो उहे बात छलैए जो आब देख गोलगप्पा आब कतऽ जाइए आब एकरा घरेसँ बियाह करा कऽ तब यौ तऽ जूता से ने जूतबाजी केलियै तऽ फेर हमर नाम नहि धीरे धीरे दुल्हा के मंदिर चली आरे अपन महलिया में सेनोरा धारी ये यमसा के भैया गुड मॉर्निंग याय कथी ढकरैत रहै था माल जाल जी का न सुनाइया कथी हे लोग बात कहै छी कथी अथी उ बन गेटवा नहीं छल कलकतिया वाली घरे हाँ ओकरा नहीं सजा धजा के मंदिर में लऽ जाइ छलै मोर सब पेन्हा के के जाके सजा धजा के हाँ बुझाइ ओकर बियाह करबियै बियाह करबे है अच्छा छोड़ दे बियाह करबा दे दुनू प्राणी के उछनर देबे हम आप हाँ। ओ छोड़ी कता गेलू से पहले तो क्या नहीं गेली कतऽ गेलै नहीं देखली हम कोन रंग के अब ढंगी मौगी छै से पहले कता न नहीं दो के तोरा नहीं हो राखल के कपार चाट के धऽ देना जेहने ई आ जेहने उ छौ दुलाहिन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया दुलाहिन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया हे यनसा टेंशन नहीं करिहे तू तो शांत भऽ कऽ घरमे रहिहे आ भाय अबो भौजाइ अबो ओकरासँ हम फरिया लेबै बुझले ने तो चल आ दुलहिन सासु सा बोलियौ मधुरा बोलिया दुलहिन धीरे धीरे चलियौ ससुर गली जैसे कलकतिया वाली काकी है पीपी के कादुन शादी कर के जैसे कनिया के देख केहन होते देखू हाँ आब जे है से कन्यादान सब चीज भऽ गेला काकी हाँ कनिया के देखा दे ना या देखा दै छी आब नीमन से काम धंधा करू हाँ। आ रहू अइया अच्छा कोनो बुझलियै आँय ये देखा ना जल्दी काल्हि हम जाइ छी घर में होतै जो या कनिया हाँ माय या पीपी कनिया के लेने आइयो झुमकी एलै या देख तोरा बुझल हौ कतऽ बियाह केलियै से नहीं नहि हो बुझल देखी लेने आ देखा दी देखा दियौ एकरा देखियो हमरा भाई के कनिया के मुँह खाय यहूँ के जब शादी होत नहीं तो एहने देखाय। हाँ या देखियो पिफी कनिया। हाँ अंशा तू छी गाय? हमारे हमरा तो पते नहीं चल तू आई घर में अभी शादी क क। देखी बौआ, जकरा जै लड़की के कलंक लागि जाइ है ना ओकरा दोसर ठमन बियाहो नहीं हुई। हाँ। एकरा कलंको छलै लागि गेल, पिपी दिया छलै, ओकर भाइये देखा देने, तऽ एकरो इच्छा छलै। तऽ हम कहलियै कोनो बात नहि रे, हमरा बेटासँ नहि बियाह होतै लेकिन समधौतसँ तऽ होतै, ताहि दुआरे करा देलक। केहन लगलो तोरा? बहुते बढ़िया लगलो। बढ़िया लगलो ना? हाँ। हाँ ठीक है, अब ये कहियो काल का भेटल है। अब हम गाँवे में रहबो। आ सुनू ना, तू जे छै जे एतऽ के पुतोह हुआ न, एहि घरमे रहै छै अपन बढ़िआँसँ बेटी जाटी जकाँ रहि सकै छै, आ खाली अपना नैहरा नहि जइहे, ओकरा घर नहि जइहे। जा घरे बाद में चल। आबी ना? अइहे ठीक है। या भी है। अच्छा आई नहीं मिललो मौगी की ने तब तोरा नहीं आई आती पाती दागरी तो तू ताक पहले हाला। ये अंशा छियै, अंशा। हुआ हुआ कर ना, हुआ ककरा हुआ। तकै छियै? मोर भी हम बेसी बाजी है। ककरा तकै छियै? ये अंशा के देखली है? अंशा के? हाँ अंशा के तो पीपी जरे शादी भ गेलै आब। गई माय गई, केहन बात बाजी छी? कलकतिया वाली काकी के घर के नहीं पुतोह बह गेलै आब अंशा, हम देखली गो। यहाँ बेसी बुझै छियै, बेसी देखऽ वाली बनी छी। कहे कलकतिया वाली घर हमारा जूत तुम्हारा। रुक आई पहले आई कलकतिया वाली के नहीं नहीं नतीजा पर ठेकरी त फेर कहत आई। हमरा लग कनी बेसी नहीं बाजू, हटो अलग से। गई माय गई, हम छोड़बे नहीं आई। जो आप कथी कर ले छो तू आ? या खाऊ के क्या, हम छोड़बे नहीं। छौरी केहन भगलो ना कान कटा देलको से पहले कह ना। सोचू ना से अहाँ के बहिन का त नीक हवा, तू घर बड़ में- नीक चाल कल का। ये कलकतिया वाली काकी के कता गेली गई? के छै तो हमरा अंगना में फेर टपले? केहन छी? चुपिया चापिया हमरा अंगना से निकल जो। केहन छी तू निर्लज्जिया से कहता पहले, बेटी के तू एहन काम केलही या? आ तो केहन निर्लज्जा छै से काकी के कहै छै निर्लज्जिया? लाज नहीं हो बेशरम कहीं के। तू बेटी जरे तू केना गेल करलियै से पहले कहता तो। कथी बेटी जरे भेलैया? यहाँ के खानदान में यह ना होई है यार। ना यहाँ जका उर्री अपटी खानदान नहीं है। हे बेसी नहीं बाजू कह दे। हे ठोठ चाहे कोइन देव से कह दै छी। ओकरा के कैला ना मार बाप का भरि दे लागे हो तोरा। उनटा ले हमरा नाम जोरे वो अथी कैलिए बियाह करवा देलिए जबरदस्ती। हां करा देलिए या बेटा जरे नहीं करलिए, समझौत जरे करेलिए। अंशा ये नीता का बात करू, हमरा घर से निकलू। जबरदस्ती बियाह नहीं करबल के, अंशो के मन छलै तब बियाह भेलै। हम जाने छी अपना ननद के पूरे। अरे ये नहीं आवता। हां या कही कनको लाज शरम नहीं लागल, ये अपना दाई दिया में बियाह कर लिया। हमर इज्जत प्रतिष्ठा सब बुरा देलखी। आ तू हो केला हमरा खोजी छो? आ यहाँ के छी लाज शरम, अहाँ के लाज शरम नहीं लगे छै हमरा एली खोजल। कोन लाज एली हमरा खोज? हां आई हो तू बहिन है हमर त हम नहीं खोजिए। केहन के बहिन है? हमर इज्जत के त दाव पर लगा देल हो। ये करती लाज नहीं भेल जे बहिन के हम कुकर्म करला कहली आ फेन ओइ बहिन के बाट तकै छै। जे भेली से भेली, चलू घरी से हटाऊ हमरा। हे वो ना केला यहाँ सब करै छी ये? रुक जाओ, एकरा सबके पूजा केना जरूरी है। पीपी हां एनी आओ त बौआ। अभी हमरा घर के आदमी है, अहाँ नहीं ल जा सकै। यहाँ बेसी आदमी बनबे छी। चुपचाप अहाँ चल जाओ। हां हम अपना ननद के लिए लगी लिया। चुपचाप पहले से निकल जाओ। केना जैते यार? काट देबो चुप। आ तू हमरा कटबी रे। हां कार कट की भीड़ ना याद है, एक बाप बेटा छता याद है कता निकल जो। जाओ ये सब निकाल दे। जाओ हमरा घरे से जाओ, हमरा घर के पुतोह के अहाँ नहीं ल जा सकै छी। जाओ अहाँ के जमन। धन के लोभ छलौआ ना, धन के लोभ छलवा त अब ओइ धन के वारिस ई दुनू भेलै। ये काटी ये ए काकी के बेटी वाला मारबो ये रास देबो, निकल निकल। केना यहाँ करै छी? मारबो एक के दबिया ने जो अबिया त ये अपना सन के मुंह भेलै ना, धन के चलते ई सब एना करै छलैया। आब जाओ बढ़िया से, अहिना तो रह बौआ, तोरा हम जे कहियो बौआ कहियो, बेटी कहियो, कन्या कहियो, हमरा घर में रह। अब जा। होते ठीक। ओए चल हमरा भजावला, हमर संपत्ति हरपला। अब देखिए हमर संपत्ति के भोग कर रही है। जे हमरा बुढ़ारी के सहारा रहते से हमर संपत्ति लेती। नमस्कार। सब गोटा के आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमन सब मेहनत कऽ कऽ हम सब बनबै छियै। जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनी के पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल। जे केहन लगैया आँय, जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै? वीडियो के लाइक करब। हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ, हम कहबै कमेंट कऽ दू, आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। हाँ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब। हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहि बिसरब। आ लाइक तऽ एक जरूर बनै है। आ काकी हमरा केला छोड़ देलियै? तोरा कैला छोड़ देबा, तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै। एकदम। हाँ। यहाँ थी लाल है ना यहाँ थी। आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God. हाँ। लाइक मारियो। ये हमरा केना छोड़ देलिए, हमरा तरफ से एक लाइक कर दे। अहाँ तरफ से लाइक कर दे कार्य भते। आ एना उज्जर कर करतै। एना करू कहै छी, सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। जा। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है। करब एकदम। हाँ, तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।